खो ले खो। देख तोरो वजह खाइत की होइ छौ, तंग छी मालो जाल से, अम्हर वजह खेती बाड़ी से तंग छी। आ हमरा बेटा के कोनो चैक नहि रहै छै, नहि हमरा पुतोह के कोनो चैक रहै छै, खाली घरे में घुसल रहत। आ तो हम अपने वजह परसाबै छी। आ बेटा के कोनो चैक नहि यऽ हमरा बेटा के। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हन अम्हर वजह बथानी में देखै छी, हमरा के खिचकाही छै। बेटा पुतहुआ के कोनो चैक नहि छै। ओकरा घर से नहि हम निकालि देलहुँ बेटा पुतहुआ के, तऽ फेर कथी ले घर में रहना है, जते बुझि रहल जा तते। अरे जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, आ my बाप के झाड़ू मारब बहू के करबै सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, आ my बाप के झाड़ू मारब बहू के करब सेवा। ये नीक लगैया ये? हाँ, ये हमरा बहुत जोर देह हाथ दर्द करे छै, तें ने कहली कनिका दबा दिया। ए अहाँ जे हमरा कहबै तऽ हम बढ़िया जकाँ जे करुआ तेल गरमा कऽ ओहिमे लहसुन धऽ कऽ आ बढ़िया जकाँ रख के अहाँके टंगरा देबै हम। आँय, तें दुआरे ने परदेश से भागल भागल एलियै, कियाकि अहाँके बिना हमरा विश्वासे नहि ओतऽ होइ छल। हमरो नेता नीक लगै छल अहाँ बगैर, समझलियै? आँय, अहाँ दुनू हम दुनू पानि जे रहै छी तऽ हाँ ही में टाइम बीत जाइ है राइतो आ दिनो, लेकिन ओतऽ कौआ काटने होइत रूम में बैठल रहै छली कऽ टीवी देखै छली मात्र। अहाँ कौआ काटि लखन रहै छलै, एतऽ तऽ अहाँके बाबूजी एतऽ हमरा तंग करै छलै, ई काम करू उ काम करू, सुख चैन से नहि रहै दै छलै, भने अहाँ चलि एली। तें दुआरे हम चलि एलियै परदेश से, हमरा ओतऽ मन दिल नहि लगै छल कऽ। हाँ बढ़िया जकाँ अहाँके जे है मटर फोड़ि दै छी हाथ के पैर के। अरे तोरी के एकरा में देख रहल छी मालिश के नाय सलमा एक राति ने राज विचार करैया, घर वाली के बात खाली करैत रहै छी रे। हैं, आ गार्जियन के बात किछो ने। ओ तू हराठी खोराठी छ, तू सब दिन काम काज कऽ एलक। हाँ हाँ, हम खोराठी खोराठी छियै ने रे, सब दिन हमी काम करैत रहै तोरा लग। हैं, हमरा के सुख हेबाक चाही। हमर कनिया आइ तक लहिरा में घास नहीं कटलकै बेचारी, तऽ की जाने गेलै घास केना हाँ, कटतै, हाँ। कुट्टी केना आ सरिया के तू घर से निकल जो सनी दुनू प्राणी घर से निकल। हाँ, घर से निकल। बुझक आय जतो मन ततो तू खइया पिया, जो निकल घर से। हौ बाबू, बाप के संपत्ति पर बेटे न राज करै है। आइ तऽ हम दुनू प्राणी राज कऽ रहली हन, आ तू तऽ काम काज करिते छलहुँ, कोन जरूरी है करे के? एके लाठी दब ना ततार दब दुनू के। कतौ सब नहि दिन जेबै, हमही हम काम ओतै करबै। रहबै। के हमरा भगा दै छै जे हम देखै छी? किया ने हम भगा दी? ओनाहिते बाबू मजाक करै है, ओनाहिते मजाक करे करै। दियौ। मजाक वाला गप नहि सुनै, चल चल जल्दी। आइ हो अपन घर घर से कतऽ जेबै हम, कतऽ जेबै? अब जहाँ जो नहीं दो, हमरा नहीं घर में राखै छै, जा तोरा दुनू प्राण के नहीं रखबो, कोनो हमरा सुखे नहि हेतौ, किया रखबो हम तोरा? कथी के तू सुख दै छी? बुझियौ बुढ़ारी में हम जेबै के मरै ले रख दे। कहै के मतलब नहि बुझलियै बाबू, कहै छथिन कि हमर चौकी पर से हट घर में जो। अच्छा। आओ, अब बैठ बैठ। फेर घर में कतऽ रे? तू घर में कतऽ जेबै? तोहर छियौ बने आयल है, जो जहाँ जेबै तहाँ जो, निकल जा तऽ हम फुटफाट पर जाइए। हाँ हाँ, फुटपाथ पर, फुटफाट पर जाइए। हाँ। आइ जो निकल। आइयो बाबू, अछैत घर दुआर छोड़ि कऽ हम दुनू पानी कतऽ जेबै? जहाँ जो नहीं जो, फुटपाथ पर जो कि स्टेशन पर आ किछु कर तब पता चलतो तोरा। अचानक तोरा की भऽ गेल आइ एकाएकी? की भऽ गेल? कते नीक से दुनू पानी खाइ छलियै, हाँ हाँ ई कटे हाँ हाँ, तोरा बहुते दिन हम खिला अहाँ देलियौ। चलि जाउ परदेश, हम ओतै रहबै। है ने बाबूजी, हम ओतै रहबै, हम नहि जेबै। नहि नहि, हमरा नहि हम कतऽ चलि फेर परदेश? सबके अहाँ बस से नहि छियै। ए, तऽ कथी करबै बाबूजी, भगबै आब कतऽ जेबै? कहाँ जेबै तऽ अहीं बताउ ने। एतऽ तऽ बुढ़बा ठोठिया के बेला रहलै हँ बाबू। हाँ, की कहै छ? हम नहि रहऽ देबो आब तोरा घरमे दुनू प्राणी, तोरा से हम तंग भऽ फैसला गेलियौ। करे नहीं पूरा। ये चलू हमरा नहिरा, ओतै रहब दुनू कोइ। तोरा कहै छौ लिख ले ना भाषण, जो ने तू रास्ता में करैत रहिया रे। है तऽ विचार जो ने कर दुनू पानी ना रास्ते में तू विचार करैत सही रही। बात अहाँ कहलियै, अहीं के लहरा चलै छी का। हाँ। ओतऽ तऽ कोनो काम काज नहि करे पड़तै, आ बैठ कऽ दालि भात तरकारी तरुआ बगरुआ मिलतै की? हमर भौजाई तऽ जब खाना ओ बनेतै। कर देबै हमरा नहि ने सुना। मरल पड़ल जे रहतै, आ कोई फोन जे करतै जे तोहर ससुर मरि गेलौ, तैयो ने हमे खद खद पिलुआ फड़ि जेतै, हम तनी हमरा के ना हर बहुते छै हाँ। दाता है ना आदमी सब। अच्छा, जाओ हम ने देखै निकल। हाँ, आइ से बाप बेटा के रिश्ता खत्म भऽ हाँ गेल। खत्म नहीं। चलू, चलू। निकल निकल निकल। चलू, अब अकेले कुट्टी काटा आ सानी सब लगाबा, काम पानी भऽ के जेतै। पानी लगाबा। हाँ तो जो ने हाँ, तब जा जो। गाय फड़त तऽ पता लगतौ। चलू ने यार। चलू, चलू। तोरा बजा फटतो। चल। बाप रे बाप, इएह ने हम देखलहुँ बेटा पुतहु के, बहुते के देखै छी तते ने सुख दै छै बुढ़ारी में बूढ़ के, आ से ने हमर बेटा पुतहु खाली फुटानी में रहत। आब गेलै तब पता एकरा चलतै ने। कहाँ गेलहुँ बुझहा? हाँ। सुतल है आँय? काम धंधा नहि छै की? भऽ गेलै, खाना पीना बना लेने कि बाहर तोरा जाओ, लाइन कटि गेलै तऽ बाहर नहि कोहरा गेलियै। की कहै छी, हमहूँ तंग तबाह भऽ गेलहुँ। की जे काम से गेल छली से काम भेल कि नहि? अरे की हेतै, उएह गेलहुँ ओतऽ से ब्लॉक गेलहुँ वंशावली बनबै लए। आँय, जमीन के जे सर्वे भऽ रहल छै तऽ वंशावली मांग करै है ने। से तऽ सही है। अब गेल छलियै, बनलै तऽ, लेकिन आब सर्वे जे करेबै इएह बचल छै। तऽ हम कहिया करेबै? जल्दी जल्दी करवा के खत्म कर ली तू नहि। अखन भऽ रहल छै सर्वे जमीनके तऽ कराइए लेबै ने लागले लागले। की कहै छी, हमहूँ तऽ तंग तबाह रहै छी, परेशान भेल रहै छी दौड़ बड़हामे। खाना निकालि दू, खाना निकालि दू, खा लेब ना। बस अखन रुक, रौद दए लेलहुँ हन, कनि सुस्ताइ दिअ तब खायब पियब अपन। जाइ छै कनि हमहूँ सुति रहै छी। कते गर्मी, कते धूप है यौ, ओते कमरो। ए साला साहेब, नमस्कार नमस्कार। अरे वाह। गोर लगै छै भैया। आ लिखे। भौजी, गोर लगै छी। आह, बस आरिया, ई कागज पत्तर के बैस बैस बैस। आहा, बाप रे बाप। की बात है यौ? गाइए। हाँ, अचानक हाँ, ओहोमे की तऽ पाहुन जेना भैंस चरैत चरैत चलि एलखिन। हाँ। नहीं नहीं, ऐसन बात नहीं है। गर्मी लगैत है भैंस चरवा जी का जेना भैंस चरबै गर्मी छलै कते तऽ है भागि ना, गेलै। ओहिके चलते जींस टी शर्ट नहीं पहिरलखिन, कहलखिन एना। हाँ हाँ हाँ, गर्मी के चलते। लेमा। आब कहलियै शर्ट पैंट जे पहिरबै तऽ पसेना से लथपथ भऽ जाइ छै। हैत, गर्मी बहुते छै। आइयो एकेटा छुटे अहाँके गर्मी लागैया, हमरा सबके नहि लागै छै की? आ छोड़ू। एक राति हम बलौक गेल छलहुँ वंशावली जमीन के बनबै लए, से देखै छी कुर्ता पैजामा पहिर के यौ गेलहुँ। साला सब, अहाँ ब्लॉक न गेल छलियै? आँय, हम अपना सासुर आयल छियै, जेनाहिते अपना घर के बुझै छियै ससुरो के बुझै छियै का। हट। हाँ हाँ। फरक नहि बुझै छै। ताहि दुआरे तऽ जखन मन तखन मुँह उठा कऽ चल अबै छी दुनू प्राणी। लेकिन एगो बात ने हम बुझलियै, आइयो नहि अपना सब बजलियै फोन कऽ कऽ, ने कोनो पाबनि छै ने कोनो त्योहार छै, तब अहाँ दुनू प्राणी किया आबि गेलियै? जा जा जा, आइए सासुर में हम पूछ के अयबै आ फोन कऽ कऽ। ये भौजी। नहि, हमर नहि। जखनी मन तखनी चलि आयब। अरे ओ बात बुझलियै, लेकिन नहि कोइ पाबनि तिहार छै नहि कोनो ओकेजन छै जे अहाँके बोलैती जे अयती। आँय, कोनो पाबनि तिहार, जा जा जा, हाँ हाँ हाँ। पानी दऽ अहाँके पूछे के चाही पहिले हे राउंड में। पूछे वही कते पाहुन- लेट भऽ गेलै। अरे पूछे वही पाहुन के है जे 6 महीना साल भर पर अबै है, लेकिन अहाँ दुनू प्राणी सासुरो के हमने घर बना देने छियै। आइयो बाहर से जे एलियै आ 6 महीना से देखै छी गाँवे में यहाँ छियै। आँय, आ ओहो की बेसी दिन तऽ हमरे ओतऽ दौड़ बरहा केलियै यहाँ। आँय, अतै पेट पोसलियै। आ हम तऽ कहै छलियै चलि गेल हेतै बाहर, लेकिन अखन चलि जैतियै, जे फैक्ट्री में रहै छै ने हाँ। ओकर मशीन आइ खराब भऽ गेल। आरो उपाय। हाँ, तऽ ताहि दुआरे कहलकै जे अखनी अच्छा मत अच्छा आउ। कोई बात नहीं, ओना जो एले ह तऽ दाइ कनि मदद कर देते, कियाकि देखै छी गर्मी कते है। आ दाइ, हमरा गर्मी में बड्ड लू लागत, बड्ड कमजोरी। से तो हमरो हो जाइए ये भौजी। हाँ, कथी हो जाइए? लू लागि जाइ है। भऽ गेलै, बहुते भऽ गेलै। कनि है देखी ने, कल पर बर्तन राखल है, कनि धो के ले ने, अहाँ घर लग खाए पिए लए देबै, जा ले ने बर्तन। भौजी हे, खाना में अहाँके दालि भात तरकारी ऊपर तिलकोर के तरुआ जरूर तैर लेब। अरे ई सब आ सादा सजिया में अरे ई सब सादा सादी भऽ गेलै। अखनी हम कहलियै आ, मीट बना देतियै। मीट बनल भौजी? हाँ। साँझ में, साँझ नहीं में। नहीं नहीं नहीं, साँझ में हम मच्छी बना देतियै। ओ आ तऽ आओर छी, आओर अति उत्तम, अति उत्तम, अति उत्तम। शरम कही, शरम नहीं लगे है एक तऽ कुत्ता सन के आ मुंह छोड़ उठा ना, के कॉलेज खाय चल ला, सब हटू तऽ जा, बर्तन मज नहीं अब जा। अरे जा, सुतै के जा। कोई जरूरी नहीं छै। जा। आलू की महींस ओनाहिते है, कन पूरा कादो में ओरिया ले महींस, कनि जाके पोखरि में हेला दैतियै। बाप के आयल हुआ आइ आबिते मात्र हमरा अहाँ काम रहा देलियै। हम एतऽ के नेमहान छियै तऽ हमरा अहाँके बैठा के खुआबे के चाही, आ कहै छै जाकर भैंसी धो दे। ई कोन बात भेलै यौ? ई कोन बात भेलै? आइयो हमर कनिया अखन जे कहलक ओहि बात पर अमल केलियै अहाँ? एको रत्ती नहि केलियै। की अमल? अरे ओहि पाहुन के मानदान होइ छै जे पाहुन 6 महीना साल भरि पर आयल, ओकरा लेना न भुजुआ एकदम तैर के खुएला। आँय? हाँ। आ ओ जे घड़ी घड़ी जे एतै पाहुन, ओकरा के करतै? आँय? यौ, पाहुन परक कहियो आबि जेतै तऽ फेर वएह मान मनाद होइके चाही। नहि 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 वएह नहि। मान मार जात। हमरो सबके सासुर छै कि नहि यौ? आँय? हमसब कहाँ उठि खड़ा होइ छियै या विदा भऽ जाइ छियै ओतऽ पेट पोसै लए। भौजी, भौजी। हाँ। बर्तन आ हमर सब बहिन माजि के दे। निर्लज है। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, रख दियो, रख दियो ओते। निर्लज सब नहि तऽ हरवाय। ये करत लाज शरम तऽ भाभी भात कनि अथी कऽ कऽ लगायब अथी कऽ कऽ ए अतै अतै आ ओ तो नहि खेलियै चलि एलियै ने क्या दुआरे की कहै छी यौ यौ अहाँ किया चिन्ता करै छी ई पाहुनके जे कतबो कुछो कहि देबै कतबो बेइज्जती करि देबै नहि कोनो फर्क पड़ैवला है आँय लाज लिहाज होतै तब ने कोनो फर्क पड़तै अगर कनिको इज्जतके ख्याल रहतै तऽ दोसरके सासुरमे अयबे नहि करतै तऽ जे जेहना करे तकरा साथे तहिना करे तऽ एगो बात करू ने की करू ई सब तऽ ओना जायवला नहि यऽ हँ ओकरा सबके जे जे कहबै काज ओ सब काज कइए देत हँ। बुझलियै किएकि एखन तऽ पेट पोसैके छै ओकरा सबके। अच्छा आँय ओनाहितो 6 महीना से गाँवमे जे आदमी बैसल रहतै बाहर परदेश छोड़िके ओहि आदमीके तऽ ओनाहितो पेट जरैत रहै हूँ खाय खाय पर अथी भऽ जाइ मुँह भऽ जाइ छै हूँ ताहि दुआरे किछु बहाना कऽ के आ घरसँ अपने सब निकलि जाइ छियै ई सब अपने फुटकि जायत चलि जायत अपने अच्छा कनि देखै छी चलू की आउ ने हँ गे दैया गे दैया ए बुझा देह हाथ दुखा गेलै बर्तन माजि के ले दैया तऽ ये ये दाइ अरे बाबूजी के बोलिया न सोहई कनिया लोक गिर हुई आ बाबूजी के बोलिया न सोहाई भऽ गेलै, आ भऽ बहू गेलै। लोक गिर दाइ उठ हुई न उठ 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 ई लिए कनि साड़ी सब चद्दर सब है के धूल सब है जाके कनि धो दियौ बहुत दिन भऽ गेलै लिए तऽ जा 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 भौजी ई की कहै छथिन क हमर बाबू साड़ी खींचते ग जा कऽ तऽ की होतै जा आइए ओते हमर जे हराठी कोटारी घोराठी बहु नहीं है तऽ कोमल है बेचारी के हाथ में मोच पड़ि जेतै आ चूड़ी लड़का जे खरीद जे कहीं फूटि जाय तऽ आँय 150 का चूड़ी है का अहाँ भौजी बर्तन बिजली ने से में दर्द है भौजी की कहलियै हमरा के फोन आयल है हाँ तोरा ने तो फोन आयल हो हबे देखी ना की कहै तन कुत्ता काटि गेल को तोरा ने हमर माय के कुत्ता काटि हाँ वो झबरी कुत्ता की सहा के दैया के दैया हमर माय के कुत्ता काटि लेलकै तऽ मुँह की तकै छी चलू हमर नैहर हमरा लऽ कऽ अरे जल्दी चलू ना जल्दी चलू ना जल्दी से चलू के दैया के दैया के की भेलै यौ जल्दी चल। हमर माय के कुत्ता काटि लेलकै यौ साला साहिब। अरे रा यौ ताला लता अरे केकरा की भेलै केकरा कुत्ता काटि लेलकै अरे रा जा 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 एक एक अरे का गिलास कहाँ गेली अरे की भेलै हमर माय के कुत्ता काटि लेलकै के करू फेकू ना अहाँ हमरा कुत्ता काटि माय के लेलकै कुत्ता काटि लेलकै जा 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 ओ जा अब जाय पड़तै बाबू ए तऽ यहाँ के माय के कुत्ता काटि यहाँ अकेले जाओ ना अरे केना अकेले चलि जेतै भाइ, ओकर नहि भेलै हमर साउस नहि भौजी हमहूँ चलै छी अहाँ के जे हमर नैहर बाबा की हम चल चल जा, जा, जा। चौकी खड़ा कऽ दियै ओ जा जा यौ साला साहब ये तऽ हम आयल छियै तऽ हम सब कतऽ जेबै दुनू बाबू गोरा की कहै छी इमरजेंसी में आब हमरा जाय पड़तै साउस के लऽ कऽ ताला भिंडी किया मारै छियै भिंडी झड़बै लए ये दाइ की कहै छी अहाँ आइ घर खुला छोड़ के तऽ हम दूरा पर जाइ छी तऽ अपन नैहर केना चलि जाबे ना ताला मार अरे हम दुनू कर हबे ना ता ना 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 जल्दी। ना तऽ अहाँ खाली देखा दियौ चाउर कतऽ छै गहूम कतऽ छै आटा कतऽ छै मसाला कतऽ छै हम सब बना कऽ खा लेब अपन ये सुनू ना ये हाँ। कुत्ता बानर पर घर छोड़ के नहीं जाए सही बात हाँ। सही बात चौकी उठाओ ना ये जा, जा, जा। नहीं या, जाए या साला सब देखियौ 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 आहा देखियौ देखियौ यो बाहु छोड़ दियौ ओहो आहा छोड़ दियौ आ तऽ रहए दियौ ने हम सब बिछा कऽ सुतबै ये ना करू कथी ले या तऽ रह भौजी, अब तऽ हम चलू सब ना। हमरा सबके एक महीना 2 महीना नहि छै तऽ नहि ओहो हमर माय के देखभाल झूठो करे ना यहाँ कौआ काठी जकाँ अकेले रहो ऐसे बढ़िया चल जाओ चल अपन घर चल जाओ फेर आयब अहाँ बाद में हम सब यार ना तभी आयब चल ना झूठे अपना घर से भागल एतऽ पर जे सासुर में नीक जगह खाना पीना भेटत आ एतऽ छोड़ि कऽ वहाँ से भागल जाइ छी काम कतऽ जेबै इमरजेंसी में छी चल आई देखो ना ना आई देखो चलू चलू ना ये ये भाभी ये साला साहेब ले मौगिया ले बड़ा क्षमा छे को कहे तोरा नहीं ला तू आयल छला का तऽ की करू अहाँ ये के चलू ना बाबू हमर बना नहीं है देलक घर में। चलू ना हमर नहीं है देखली नहीं ला के लोग के आय आय बाबू के हम जे कहल बात हम मान लीती तो हमरा ये खत्ता नहीं खा पड़ी अब की- ओना तो मसला सब की करके कुत्ता बानर पर भरोसा नहीं कयल जाओ आय कुत्ता बानर हाँ कुत्ता बानर आय घर के दमा छी हमरा कुत्ता बानर कह तब की करबै हम माय बाबू थोड़ा है जे माय बाबू के कहबै जे हमरा देखा ला रहे दे भाई भौजाई के करके होइ छी देखलियै ने भौजी खाली तू हमरा बेसी सुनाबै छा तऽ दै छियै आँय? कपड़ो लत्ता हमर फेंक देलक काम काज जे कहै छली ओहिसँ परदेश रहै छली तऽ कते नीकसँ हमरा मानदान होइ छै लेकिन तोरा चक्करमे आबि कऽ हम जे घर मे घुसलियै जे घर घुसना बनि गेली चलू अब बाबू से माफी उफी मांग के ओते रहो अब नहीं सही कहियो बात अब कहै नहीं छै सही बात कहै छै चलू चल चल आब जे कहतै बाबू सएह काज करबै लेकिन आब सासुर के मुंह देखे लए नहि अबै हम चल चल गेलियै गेल गेल दैया दैया बुझियो केहन निर्लज्जा पतिधा छलै अगर अपना सब घर से नहि निकलै छी ते गरसिया अते काटि के रहि जेतै ए फेर 6 महीना साल भरि तक रहि किया जेतै। नहि रहतै हमरा फ्री बुझ- के खाय ला मिलै है दुनू हाँ। टाइम दालि भात तरुआ तऽ कोच केना छोड़ि कऽ जेतै दालि भात तरुआ? नमहर माँ के बाबू हमरा बुझाय गरिया तरिया के भेजने हेतै हाँ। तऽ सोचने हेतै आब कतऽ जायब तऽ सासुर या ना आ सासुर कमेत मे। आ भेजतै किया नहि गाड़ि दर किया नहि देतै कमेतै खटे नहि नहीं नहीं ने तऽ कथी रखतै ओकरा घर में बढ़िया भेलै ज्ञान के जपाल अपना आर के माथा पर से हटल सही बात। चौकी सब बिछाउ आब हाँ। आब आराम करब अपनो हाँ सब यौ। जाइ छी कोटा पर राशन उठा लेब आ सब उठा लेलकै हमरा समाजो देने छलै टिलर साहब से नहि अयलहुँ हँ। बाबू हँ बाबू भऽ गेलै ओ सारा बाना बाबू भऽ गेल ससुराल से। कानै छै से कने हमरा बड़ मानदान करिया ओ जाई दुआरे भीन भेलियै से पड़लै बखारा हम कहलियै सासुर जायब तऽ हमरा काम काज नहि करे पड़त आ ओतऽ दालि भात तरकारी तरुआ बघरुआ खायब आ से हमरा जे है सास रानी बेइज्जती कऽ कऽ छोड़ि देलक से बुझी ने तू बेइज्जती कऽ कऽ हम कहै छी तोरा काम धाम करै ले तऽ पीछे हटै छलियै आ ससुराल मे हम बैस के खायब तरुआ भुजुआ है नहि बाबू तू ठीके हमरा कहै छलक आइ जे हम घरे पर रहि कऽ बढ़िआँ जकाँ काज करती तू हमरा बेलैता तऽ से हम किया बेलैता? बेलैती? आइ तू नहि करै छली काम तें ने हम भगा देलियै तोरा हँ आ तें फेर दुआरे कहियो बेलैता। तोरा फेर आबऽ पड़तौ तोरा ओतै ठेस लगलो ने आब आबो ने बुझि खुल ठेस लगलै नहि कहाँ दुन हमरा बहूके कहै छल की हाँ साड़ी खींच कऽ आनि दिअ आ हमरा की कहलक साला साहेब है भैंसी धो जाके धो कऽ आनि अरे दिअ पोखरि तुरी में के आँय आ तो हमरा कोनो सेवा नहि आ तो गेली तऽ सब चीज करै छली ने ताहि दुआरे बाबू हमरा जे पछतावा अबै है सब बात हाँ पर बाबूजी माफ कर पछतावा देथिन अबै है अब पूरा काम काज घर के करबे अब हम हाँ माप इएह शर्त पर हम करब बात मानबै तभी हाँ हम बात मानबै ई नहि तऽ फेर नाटक तू करऽ लगबै आब तू कहबक तऽ खेती पथारीमे जेबै माल जाल के देखबै कुट्टी काटबै पानी सानी लगेबै तोरा हमरा कहै के कोन काम है तोरा पर हम किया बिगड़ टाइम टेबुल हेतै तऽ चलो चलो अपना घर ठीक छै चल चलो आइ दिन से नहि हेबाक चाही एना ठीक है देखलियै दर्शक बंधु अपने सब मौगी के चक्कर में जे घर घुसना हम भऽ गेलियै आ तेँ दुआरे काम काज पर ध्यान नहि देलियै कऽ ताहि दुआरे बाबुओ हमरा बेइज्जती केलक आ ससुराइरोके लोक बेइज्जती केलक ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब अपने सब नीक जकाँ कमाउ खटाउ आओर नीक जकाँ परिवार अपने सब चलाउ।